कहाँ जेबै? छोड़ि दिअ हमरा घर पर। 100 रुपया लागत। आइ चलू घर पर, हम पाइ दऽ देब। घर पर नहि तऽ एखन नहि अइ। नहि, हमर फाइनेंस वाला जे छै से अहाँके सबटा लऽ गेल, पाइयो लऽ गेल, गाड़ियो लऽ कऽ चलि गेल। किस्त पर लेने छलियै? हँ, किस्ते पर छलियै, गाड़ी घिचा गेल। घिचा गेल। कै गो बोनस केने रहियै? कहाँ जादे भेल छलै, चारि पाँच गो तऽ भेल छलै। इएह टीन्ही हीरो के होइ छै। 25-30 हजार रुपया भेल नहि, चलि गेल गाड़ी लाबऽ आ गाड़ी लऽ कऽ आयल, शौक से इम्हर गाड़ी घुमेलक, उम्हर गाड़ी घुमेलक आ बाद में किस्तिये नहि भरल तऽ बीच रोड पर छोड़लक। आब तऽ बीच चौर में छोड़ि दी। अरे, आब सरकार ज्ञान नहि केलू, नहि किस्ती जमा ज्ञान केलियै, पे लै ताहि दुआरे छी। नहि अथी भेलै। अहाँ चलू, घर पर छोड़ि दिअ हमरा महाराज। नहि रहैया तऽ नहि लऽ लेब गाड़ी। 2-4 हजार में भेटै छै, लऽ लेलहुँ। आब अहाँ भेलो ने मुसीबत मे? बहुत बड़का। कते बड़का बेइज्जती भेल, इज्जत के तऽ कोनो थोड़े ठिकान नहि भेल। 2000 में देलक, लऽ एलहुँ आ 4 गो दिन के बाद किस्तिये भरल, पेट्रोलो भराबे के पाइ नहि हेतै। नहि, पाइ रहै, ओ लऽ लेलकै सबटा। चलू ने घर पर।